बहुत बढ़ल जाइ है बिहार। एम्हरो उएह हाल छै, की कहू। मोदी ई नीतीशवा जे है जे करे, ई तऽ देखै छियै लॉकडाउन लगा देलकै। आब देखियौ काम धाम से बन्द हो गेलै, यानी बेमारीसँ लोक मरै छै। से तऽ मरै छै। हँ, आ ओहोमे जैसे कि देखियौ कामो धाम बन्द हो गेलै। सबके बन्द छै। ओएह ने बात छै। आब देखियौ की करतै की नहि। देखियौ की होइ। दिन पर दिन तऽ आदमिए मरे मर रहलै छै, बुझलियै? कोइ नया कोइ गरीबके लेल आखिर कुछ राह चाहिए ने। चाही, चाही। जेना कहलकै आइसँ राशन 2 महीना फ्री छै, तऽ राशने खाइसँ नहि ने होतै, पाइयो ने चाही। पाइयो चाही। उएह बात। करोना आंसू बहा रहा। ओ भाई साहब, अब बैसू। कहियौ। बैसू बैसू। की बात कहियौ? बैसू। की बात कहियौ? कहाँ भेल अपनेके मकान? कहाँ भेल अपनेके मकान? दिल बाग खाओ हँ। आ सेहत के बीमार करू। आ इहे करोना है जे- जुआ केसरी पसंद विमल। आ करोना जे चलै छै से छुआ छूत अभी रहै ने, कनि दूरिये मे बना छी के रखू। हम। हँ हँ, दूरिये देखियौ बना के तऽ रखू। 3 हाथ छै। हँ हँ, देख लियौ, नापि लियौ। हँ, एक एक 2 मीटर के दूरी में छै। कनि और जाओ। नहीं नहीं नहीं, ठीक छै, हमे आगे बैठे। आओ। बैठो। मुँह पर गमछा रखू, मुँह पर। हाँ हाँ हाँ। हाँ, तऽ अखनी आम वाला सांस ले रहलियै यऽ। ओ आम वाला तऽ आम में तऽ दवाइयो ने, ओहो में ने कहीं करोना होता है। की करबै, हम काज करै छलियै। हाँ। आ काज तऽ आब होइ नहि छै। नहीं नहीं, कहाँ एम्हरो वही हाल छै। घर में जे खैबै हाँ तऽ पचैबै कतऽ? आ ई नीतीश सरकार जे गेहूँ चावल दै है से ए तऽ खैबै तऽ पचैबै कहाँ? ई कहियो कनि घूमै फिरै छी। आ बुझियौ कि 8 बजे सुति के उठली हाँ आ 11 बजे लॉकडाउन लागि गेल। हाँ हाँ, सुन देने छलै पेपर में 7 से 11। तऽ केना दिन कटतै बतैयौ? वएह ने बात छै। आब देखियौ की करतै की नहि, समझे में ना आबै। एगो कहावत रहे पहिले कि देश तबाह छै नेता से आ बाप तबाह छै बेटा से। हाँ, बात सही कहलियै। लेकिन अखन देखियौ के तबाह छै केकरा से। उहे समय आ गेल, उहे समय आ गेल। अभी नेता से जे पब्लिक तबाह है। आ पब्लिक से कोरोना तबाह है। उहे बात छै। कि कोरोना से पब्लिक तबाह है? कोरोना से पब्लिक तबाह है। कहाँ से दुनू आदमी की करै छलियै? नहीं, वैसे ही कहली दूर चलू दुनू भाई कनि गाछी में बैठे छी। अपने आम होइ छै की? हाँ, अपने आम छै। लीची उची तऽ बढ़िआँ भेल है। हाँ, देखियौ अभी तऽ आंधी तूफान ई सब बाकिए छै। से तऽ लौसे तऽ लगत। कोरोना से मरै छी, आब आंधी तूफान एलै ओहो से मरै। हाँ, तऽ लौसे के दुनिया छै ई। बतैयौ। 2021 जे छै नहि। लौसे के छै। गरीब आदमी जीतै? हैं? नहि जिए, मरिए जात। नहि जीते तऽ की करबै? देखियौ आब ऊपरे वाला के हाथ में छै। अहूँ काम करै छली, हमहूँ काम करै छली, इहो भाई साहब काम करै छलै। हाँ। आ सब गाछी में आके बैठल छी। सब लॉकडाउन लगा देलकै तऽ की करबै? सुनै छियै मुदा बड़ा तऽ सुनलियै है कि गाछियो में घूमे के लापरवाही है 11 बजे के बाद। देखियौ ई तऽ हमरा जानकारी नहि है एते मुदा जानकारी। हम सब बचि जायब, हम सब तऽ अपन गाछी में ओगरवाही करै छी ने। हाँ, तहे तऽ हमरो एहि पड़ोस वाला गाछी है, 40,000 में लेने रही। देखियौ की होइ है। आम लेने छियै? सार काल बड्ड छौड़ा सब हमर आम तोड़ लेलक। हाँ। उहे देख के आबै छली कि केओ आओर नहि तोड़ ले आय। तऽ अहाँ सबके हमरा सबके ऊपर शक भऽ गेल कि के दुनू बैठल है। हाँ, कहीं ओहो। अहाँ सब कहीं आमे चोर हाँ, नहि बुझि होय। गेलियै, हाँ। नहि नहि, हमसब तऽ हवा उवा पिए लियै, कनि आमो के देख लेली, ओगरवाही कऽ लेली। गाँधा। हाँ, तऽ कहियौ की हाल समाचार छै? एकटा गाना सुनैयौ ने कोनो बढ़िआँ। गाना तऽ सुनेबे करब, पहिले अपन दरभंगा के कुछ कंडीशन बताउ ने, की भऽ रहल है नहि भऽ रहल है। तऽ पहिले बता देली अहाँके। कथी बता देली अहाँके? कोरोना के बारे। दही दे देली, चीनी देबे नहि केली। सवाल तऽ बताइए दिला, अहाँ अपन ने कहबै। हम अपन की कहू? तऽ उन्नी के कहली की तऽ है हाल समाचार कोरोना के बारे में? सब जगह के इन्हीं बुरा तऽ पूरा स्थिति उहे छै। छै। पूरा के पूरा स्थिति गड़बड़ छै। उहे ने। हमरा अहाँके आब कोरोना से नहि मरे पड़त, भूख से मरे पड़त। देखियौ की करतै नीतीश। जे नीतीश की आबे है। करत? सरकार हुनकरे चले नहि छै कि तब तऽ अहाँ हमर सरकार सबके अहाँके पेट भरि भरि के खिलायत। आ सुनने में तऽ आयल कि जे छै आ बैठारी राशन में देत। बच्चा पैदा करवायत। बच्चा कहीं पैदा करे छै? यहाँ आदमी ए? मरे छै खाइ लेल। तऽ कहै छियै आदमी सरकार मरे की छै खाइ करतै? लेल। सरकार 5 किलो दऽ देत। लॉकडाउन में कनी अहाँके साथ मिलत? अभी देत राशन, कहीं 1-2 दिन के बाद फेर पाइयो देत, जेना पिछला बेर देलकै रहए। हाँ, पाँच तऽ 500 पिछला रुपैआ। बेर 1000 देलक रहे राशन मसाला के आ राशन नीमक के कार्ड पर लेल। राशन कार्ड पर देलक एहि रहए। बेर देत तेल के लेल, हाँ मछली के लेल। ओहि बेर तऽ बाढ़ि रहै हाँ। तऽ मछली 10 रुपए किलो मिलै छलै। एहि बेर माउस के लेल देत। देखियौ उम्मीद- आगे। तऽ की कहै लए चाहै छी? चलू। कथी कहम, आब तऽ जायके विचार होगा। कनि सुनै छी अहाँके गाना बढ़िआँ गाबै, सुना दू। हमरा गाना कहाँ आबैया? गाना अइते रहए तऽ हम मुम्बई नहि जैती रहए। कोनो गाना सुना दियौ ने। कोनो गाना सुना दियौ मैथिलीमे। मैथिलीमे? हँ। छौरी वाला कि छौड़ा वाला? आब अहाँके जे अच्छा लगै, छौड़ी वाला सुनैया, छौड़ा वाला सुनैया। से बात छै। हँ, से बात छै। समय हिसाबसँ कनि गाना सुनाउ। अभी समय दूसरा माहौल छै, यानी कि छौड़ी वाला गाना सुना दी। कनि समयके हिसाबसँ गाना गाना सुनाबऽ। तऽ हमरा चलू। यादे नहि है, मेमोरी लाबे पड़त। ओ मेमोरी तऽ दिमागेमे ने छै। तऽ लाउ। हँ, लाउ ने। कोन महीना वाला लाउ? कोनो महीना वाला लाउ। जनवरी वाला लाउ? हँ, लाउ। फागुन वाला लाउ? जे अहाँके अच्छा लग। फरवरी में कोरोना नहीं है, मार्च में बुझाया कनी कनी। सुनाउ वएह मार्चे वाला। ना, हाँ, बढ़िया मिलल अप्रैल में। एना नहि बजै छै, बुझाइ पंडित जी छी अहाँ, दिन निकालै छै की? हाँ, मई के गाना बड़ बढ़िया अयलक है। सुनाउ, सुनाउ, लेटो है घरो जाइके। से भइल करौना, आंसू बहा रहल छी, आफत पड़ल बाजार में, ओकरो नहि निभा रहल छी। कुछ बुझायल? नहि समझ में आयल? समझमे तऽ आयल, सुनाउ। नहि समझ में आयल तऽ दिलीप दरभंगिया के गाना सुन लू। वएह ने कहली, कोनो हे गे बढ़िआँ वाला। छौरी हिप्पी वाली आना तने हेने, हे गे छौरी हिप्पी वाली आना तने हेने। की ठीक है? ठीक है। आँय, और कुछ सुनबै कि चलबै? कहीं पुलिसवा आ गेल तऽ धऽ देत चारि हाँ, हाँ, डंटा। चलू, चलू, तऽ चलू। मन हो जाए ठंडा। हाँ, चलू चलू। चलू चलू, भऽ गेल। चलू। हे ओ चप्पल छूटि गेल हमर। जा जा जा, देखो कोरोना ने घुसि गेल ओहिमे। नहि नहि, चप्पल में करोना थोड़ी घुसै छै। चलू। नमस्कार करै छी सब श्रोताके जे हमर वीडियोके देखैया आ गुजारिश आ ई नहि समझबै कि हमर सबके वीडियो बिना मास्कके बनल छै। कोरोनाके टाइम छै। सब लोकसँ गुजारिश आ कि अपन अपन घरमे सुरक्षित रहब, मास्क पेन्हब, दूरीके रखब आ लास्टमे जे है ने सैनिटाइजरके चारिए बेर इस्तेमाल नहि करब। कनि ध्यान मन होय देबै, तऽ लाइक चारिओ कऽ सए देबै। बेर करब। अहेँ सब कनि ध्यान देबै तब ने आगे बढ़बै। आ भरि करोना हमर रूपा म्यूजिक मैथिलीके वीडियो देखू, आनन्द उठाउ। जय भारत, जय मैथिली।